गोर लागै छी सबके। जय श्री राधे, जय श्री हरि। तऽ हम गाँव गेल छलहुँ तऽ हम बृहस्पति सौंपने रहौं, तऽ से वीडियो अहाँ सबके हम देखाबै छी। हम दुनू गोटा छियै आओर बौआके मूड़न भेल छलै 2 जुलाइके हमर जाउतके। तऽ अहाँ सब वीडियोमे देखने हेबै, ई बौआ छथिन जकर मूड़न भेल रहै आओर ई हम छियै, हमर बड़की साउस छथिन। आओर लालेश्वर स्थानमे सेहो भेल छलै मूड़न दुनू बौआके। आओर एतऽ देखियौ सब हँसी मजाक भऽ रहल छै मूड़नमे। आओर ओहि दिन हमरा साँझमे बृहस्पति सौंपबाक छलै, किया तऽ बृहस्पतिके मूड़न भेल छलै, तऽ ओहि दिन भोज नहि भेल हेतै, तऽ हमर दियादनी अरिपन दऽ रहल छथिन। आओर ई पूजाके सामग्री सब ओरियान भऽ रहल छै, जेकि हम अङ्गनामे देलियै सबकिछु। आओर एतऽ हम आओर हमर साउस हमरा बतबै छथिन जे एना एना सबकिछु दियौ, तऽ ओतऽ हम सबकिछु ओरिया रहल छियै। आओर पूजाके सत्यनारायण भगवानके पूजा कए कऽ बृहस्पति उद्यापन कयल जाइ छै, तऽ दुनू चीजके ओरियान होइ छै, ओहिठमा भेल छै। आओर एतऽ हमर ससुर आओर इम्हर पिसिया ससुर छथिन आओर ननैद सब सब छथिन, पिसिया साउस सब छथिन, सब बातचीत कए रहल छथिन पूजासँ पहिले जखन ओरियान होइ छलै तखन। तऽ देख सकै छियै सब अपन बातचीत करै छथिन आ बहुत नीक लागै छलै। रातिमे भेल रहै बृहस्पतिके पूजा, दिनमे मूड़न रहै आओर ओहि दिन भोज नहि रहै, तऽ पूजा हम केने रहियै उद्यापन बृहस्पतिके। आओर एतऽ हम दुनू गोटा बैस कऽ पूजा केलहुँ। पहिले ई सत्यनारायण भगवानके पूजा केलखिन, बादमे हम बृहस्पति भगवानके पूजा केलियै। तऽ जोड़ासँ होइ छै ई पूजा, तऽ दुनू गोटा हम बैसल छियै आओर ई पंडीजी छथिन। आओर एतऽ लोक सब छथिन जे पूजा सब देखै लए आयल रहथिन, से सब अङ्गनामे छथिन। आओर ई बहुत सुन्दरसँ पूजा पंडीजी करेने छलखिन। फेर एतऽ हमसब सब गोटा गोर लगलहुँ, देख सकै छी अहाँ सब। केहन लागल हमर बृहस्पतिवला वीडियो से अहाँ सब बतायब।